और पम्बन ब्रिज जे छै से बनि रहल है और एखन एखन पूरा निर्माण नहि भेलैए। रेलवे एहिपर सँ चलै छलै, जेकर नव पुलके निर्माण एखन भऽ रहलैए। एखन बहुत दिनसँ 2-3 सालसँ ई जे छै से बन्द छै। एहि कात बंगालके खाड़ी अछि और एहि कात अहाँके हिंद महासागर, हिंद महासागर और बंगालके खाड़ी दुनू समुद्र एहिठाम आबि कऽ मिलै छै महासागर। और सामने ई जे रास्ता पुल जा रहल है से रामेश्वरम के लेल जाइ छै। और एकेटा इएह ब्रिज लगभग 2 किलोमीटर के ई ब्रिज छै और इएह जोड़ै छै रामेश्वरम के भारत के आन भागसँ। तकरा बाद द्वीपे रामेश्वरम पूरा समुद्र के चारू कात जल और ओहि बीचमे बसल ई द्वीप अइ रामेश्वरम। एम्हर अहाँ नाव देखियौ, बहुत रास नाव सब देखायत जे समुद्रमे चलै छै। और उम्हर एकटा द्वीप छै, जाइए नाव पर चढ़ि कऽ। एम्हर पम्बन ब्रिज के निर्माण काज चलि रहलैए। रेलवे के उम्मीद छै जे अगिला महीना ई ब्रिज चालू भऽ जायत। ब्रिज चालू भऽ जायत तहन रामेश्वरम तक ट्रेन जे छै से पहुँचऽ लगतै। एखन मंडपम या रामनाथपुरम में ट्रेन छोड़ऽ पड़ै छै। निर्माण काज जे छै से चलि रहल है। और कामेश हमर ड्राइवर छथि, हिनके निर्देशन में एखन हमसब चलि रहल छी। और हिनकर कथनानुसार 1 महीना के बाद next month start, next month next month open में मोदी जी में जाएगा, अभी मोदी जी, तमिलनाडु। मोदी जी जाएगा और स्टार्ट होएगा से ओपन में ये कह रहा है कामेश जी। तमिल में बजै छथि, लेकिन हमरा सबसँ गपशप भऽ जाइ छनि हिनका। आ देखियौ एहि ब्रिज के एहिठाम जे छै से खोलि कऽ रखै छै, किया तऽ समुद्रमे भऽ सकैए जहन जहाज एतै जेतै तहन एहिठाम हटा देतै और खोलि कऽ दऽ देतै। ताहि दुआरे एहिठाम जे छै से लोकसब फोटो सेल्फी घिचबऽके लेल ठाढ़ छथि। अद्भुत छटा एहिठाम देखल जाइ छै। मोबाइल खाली खसि नहि पड़ै हमर। पछिला साल एकरा हमसब पैदल पार केने रही, एहिबेर गाड़ीसँ पहुँच रहल छी और बाबा रामेश्वरम के दरबार में हाजिरी लागत। 1 साल कांवड़ यात्रा पूरा भेलाके अवसर पर गंगोत्री से रामेश्वरम तक जे हमसब पैदल आयल रही तकर 1 साल पूरा भेल। काल्हि हमसब पहुँच गेल रही एतऽ, 17 के पहुँच गेल रही और 18 के रुकि कऽ 19 के पूजा केने रही। तऽ ई महत्वपूर्ण क्षण आइके लेल। देखियौ एहि कात समुद्र एतेक शान्त। रामेश्वरममे जे छै से रामचरितमानसके मुताबिक हुनकर जे लिखल छनि संस्कृतमे वाल्मीकिके, ओहि मुताबिक ई शान्त समुद्र एहिठाम। और एहिठाम माछके कारोबार सेहो बहुत व्यापक पैमाना पर होइ छै। देखियौ कतेक नाव छै एहिठाम, सब मछुआरा सब छथि और एहिठाम माछक कारोबार करै छथि। सबटा नावे नाव देखाइ छै लोक सब। मौसम एखन बहुत सुहाना है एहिठामक। जतऽ तक समुद्रे छै, जतऽ तक देखायत पानिए देखायत। 2 गाड़ी में सवार भऽ कऽ हमसब चलि रहल छी। एक गाड़ी आगाँ आगाँ चलि रहल है आ 18 गोटे एहिबेर हमसब एहि यात्रा में आयल छी। 3 गोटे 4 गोटे चेन्नई से अयला है जे पूजा में सम्मिलित हेता, महादेव के दर्शन में सम्मिलित हेता। एम्हर हमसब छी किछु गोटे एहि गाड़ी में देखाइत हेता। कांवड़ यात्री में हमसब 4 गोटे छी। चिरंजीव बाबू छथि, गोपाल जी छथि, मुकुल जी छथि और हम छी। ई 4 गोटे 7 गोटे हमसब कांवड़ यात्रा में रही पिछला साल, ओहिमे से 4 गोटे पुनः एहिबेर एलहुँ हेँ। हर हर महादेव, बम बम महादेव, जय शिव शंकर, गौरी शंकर, जय शिव शंकर, हरे हरे। हरे। जय शिव शंकर, गौरी शंकर, पार्वती पति, हरे हरे।